अहाँ सब टी डब्ल्यू आर के माध्यम से प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित ढंग सँ बाइबलक पुस्तक के अध्ययन अछि। यह कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक दुनिया बा संसार के बनाबऽ वाला परमेश्वर के उद्देश्य के बुझे बा जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलै छी कि परमेश्वर के लोक के रूप में हम अहाँक आरो अहाँ के परिवारक परवाह करै छी। अहाँ सभके आध्यात्मिक रूपसँ आगाँ बढ़ऽ में जीवनक ज्योति दऽ रहल छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनक ढेर आशीषसँ भरि देथिन। हमर भाई बहिन, प्रभु यीशु मसीह समस्त मनुख जातिक लेल आशा की जोत छथि, तें हमरा लोकनि हुनका दिस आशाक साथ देख सकलहुँ हेँ। अध्याय 4 प्रभु यीशुक बड्ड महत्वपूर्ण सेवकाईक बखान करैत अछि। एहि अध्यायक ऊपर आजुक दिन हमरा लोकनि मनन करब, 1 पदसँ लऽ कऽ 24 पद धरि। एहि अध्यायमे हमरा सब देखब जे ओ सामरिया दऽ कऽ जा रहल छथि आ ओतऽ हुनकासँ एक स्त्रीक भेंट होइत छनि। आजुक दिन ओहि सन्दर्भमे हमरा लोकनि छी जे प्रभु यीशु मसीहके सामरिया प्रदेश दऽ कऽ जायके रहनि। फरीसी लोक सुनलथि जे यीशु यूहन्नासँ बेसी लोकक बपतिस्मा दैत छथि आओर शिष्य बनाबैत छथि। एना तऽ यीशु स्वयं नहि, मुदा हुनक शिष्य सब बपतिस्मा दैत रहथिन। एहि बातक सेहो बखान पवित्र पोथीमे कयल गेल छैक। जहन प्रभु यीशु एहि बातक सुनलथि तहन ओ यहूदा प्रदेश छोड़ि कऽ गलील प्रदेशक दिस पुनः चलि गेलाह। एहि बातक अहाँ 4 पदसँ लऽ कऽ 1 पदसँ लऽ कऽ 3 पदमे देखैत छी। अध्याय भेल 4। ई बात तकरा बाद तुरंत भऽ गेलैक जाहि घटनाक विषयमे अध्याय 3 मे बतायल गेल अछि। ई दिसंबरक मास छल। ई दिसंबरक मास छल, एहिमे संदेह नहि थिक, आ तिथि लगभग 27 दिसंबरक छलैक। ई ओ काल छल जहन यूहन्ना बपतिस्मादाता जेलखानामे छलाह। ओ यहूदी प्रदेशक छोड़ि कऽ पुनः गलील प्रदेशक दिस चलि गेलाह। एहिठाम प्रभु यीशु मसीह हम आर एक बेर देखैत छी जे ओ यहूदा प्रदेशक छोड़ि कऽ गलील प्रदेशक दिस जाइत छथि। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मनक पवित्रताक दिस ओ बेसी ध्यान दैत छथि, बाहरी आवरणक दिस ओ बेसी ध्यान नहि दैत छथि। हमरा सभक जिंदगीमे एहि तरहक बात होइत अछि जे हमरा सब बाहरी रीति रिवाजक देखैत छी, मुदा आंतरिक पवित्रताक दिस विशेष ध्यान नहि दैत छी। ओ किएक यहूदाके छोड़ि दैत छथि? ई एकटा पैघ प्रश्न छल। ओ अखन विवादक घेरामे नहि आबैक इच्छा राखैत छथि, कारणे अखन पिताक ओ काल नहि आयल रहैक। यूहन्ना 10:18 मे एहि तरहक विषयक ऊपर चर्चा कयल गेल छैक। यूहन्नाक पोथी 13 अध्याय के 1 पद में अहाँ एहि तरहक बातक देख सकलहुँ हेँ। तैं ओ पुनः गलील प्रदेशक दिस रवाना भऽ जाइत छथि। प्रभु यीशुके सामरी प्रदेश दऽ कऽ गेनाइ आवश्यक रहनि। एहि बातक हमरा लोकनि 4 पदमे देखैत छी आजुक अध्यायमे। ओ एहिठाम सुनलाक बाद हमरा सभक मोन होना कहियो कि एहि दिस लऽ जाइत अछि कि मनक सुन्दरताक, मनक पवित्रताक, मनक अक्षुण्णताक प्रभु यीशु मसीह बेसी ध्यान दैत छथि, बाहरी आवरणक आ बाहरी पवित्रताक दिस ओतेक नहि। आब एहिठाम एहि प्रदेशमे किछु काज हुनका करबाक रहनि, तैं प्रभुके ओहि दऽ कऽ गेनाइ आवश्यक रहैक। तैं ओ सामरी प्रदेशक सुखार नामक एकटा नगरीमे अयलाह। ई नगर ओहि भूमिक लगमे अछि जकरा याकूब अपन पुत यूसुफक देने छलाह। एहि बातक अहाँ 5 पद में देखैत छी। ई पद हमरा सभक ऐतिहासिक पृष्ठभूमिक दिस सेहो लऽ जाइत अछि। एहिठाम ऐतिहासिक पृष्ठभूमि एहि बातक बता रहल अछि जे ई कोनो अदना जगह नहि छल। एहिठाम याकूबोक सम्बन्ध छनि आ हुनक पुत यूसुफक सेहो सम्बन्ध छनि। ई लग पास में यूसुफक समाधि सेहो छनि। एहिठाम हुनका ओहि स्त्रीसँ भेंट होइत छनि। एहि सड़क के कछार पर कुइया लग हुनका ओहि स्त्रीसँ भेंट होइत अछि। हमर भाई बहिन, एहि तरह प्रभु हमरा सब गोटे से भेंट करे के इच्छा राखैत छथिन। यहूदी के इतिहासकारक दृष्टिकोण से जो एहि घटनाक्रम के अहाँ देखबै त बड नीक आ बहुत अहम घटना थिक। ई सड़क बड महत्वपूर्ण अछि। आजुक दिन धरि इतिहासकारक हेतु ई सड़क बड पैघ ज्ञानक स्रोत बनल अछि। यैह ओ स्थल अछि जाहि दऽ कऽ हमर प्रभु आयल छलाह। इतिहासकार सब अखनो धरि एहि सड़कक खोजबीन करैत छथि आ तरह तरहक तथ्य जुटा कऽ ओहि सत्यक उजागर करैत रहैत छथि। ई एकटा बड मनमोहक आ रुचिकर बात अछि। याकूबक कुइयाँ सेहो एहिठाम छल। प्रभु यीशुक यात्राक कारणे थाकि गेल छलाह, तैं ओ ओहि कुइयाँ पर अनेरे बैस गेलाह। ई दुपहरियाक काल छल। एहि बातक अहाँ 6 पद में देख सकैत छी। 6 घटनाक्रमक अनुसार एहिठाम अर्थात ओ बैस कऽ अनेरे नहि कहियो, मुदा परमेश्वरक इच्छा रहनि जे किछु करबाक रहनि, तैं ओ एहिठाम बैस गेलाह। अर्थात संध्याक 6 बाजल रहैक। ऐतिहासिक दृष्टिकोण से जँ ओहि कालक समयक विषय में जँ अहाँ ज्ञान राखैत छी तऽ यहूदीक समय जँ अहाँ मानैत छी तऽ एहिठाम 6 घंटाक अर्थ भेल दुपहरियाक काल, अर्थात दुपहरियाक 12 बजे। ओ यात्राक कारणे थाकि गेल छलाह। अहाँ ध्यान दियौक, यूहन्ना हुनका परमेश्वरक पुतक रूपे उपस्थित कयने छथि, किएक तो कहैत छथि जे वचन देहधारी भेल। किएक तऽ यूहन्ना पूर्ण रूपेण प्रभु यीशु मसीह के परमेश्वरक पुतक रूप में उपस्थित करैत छथि। जेना आर तीनों सुसमाचार में एहि बातक पूर्ण रूपेण प्रकट नहि कयल गेल छैक। प्रगटीकरण तीनों सुसमाचार में भेल छैक, मुदा जतेक खोलि कऽ यूहन्ना एहि बातक प्रकट करैत छथि आर तीनों सुसमाचार में हमरा लोकनि एहि बातक नहि देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि साक्षात परमेश्वरक देह धारण आ हुनक विराजमान भेनाइ के देख रहल छी। हमरा सभक मध्य ओ डेरा देलनि। ओहि काल में सामरी लोक गरीब छलाह आ ओहि ग्रामक स्थिति सेहो बड खराब रहनि। हमर भाई बहिन, अहाँ गरीब रहू बा अमीर, अहाँ धनिक रहू बा खूब भिखार, प्रभु के एहिसँ मतलब अछि जे अहाँ कतेक पवित्र जिंदगी बिताबैत छी। एहि काल में सामरी स्त्री कुइयाँ पर जल भरबाक लेल अयलीह। यीशु हुनका कहलनि, हमरा पानि पियाउ। एहि बातक 7 पद में हमरा लोकनि देखैत छी। एहि काल में सामरी स्त्री कुइयाँ पर जल भरबाक लेल अयली। यीशु हुनका से कहलनि, हमरा पानि पियाउ। सभक तृप्त करऽवला प्रभु स्वयं हुनका से पानि मांगि रहल छथि। हमर भाई बहिन, ई कतेक अनुग्रहक काल रहैक ओहि स्त्री के लेल। एहिठाम प्रभुक हम ओहि छटाक देख रहल छी जे स्वर्गीय अवलोकन सँ परिपूरित अछि। जाहि छटा में प्रभु यीशु मसीह के स्वर्गीय इजोतक देखैत छी। प्रभु यीशु मसीह के ई छटा मनुख जातिक ओहि बातक बखान करैत अछि कि हम संसारक पानि पियाबे वाला थिकहुँ हैं। मुदा ओ धार्मिक नहि छली, मुदा एहि बातक सेहो बुझैत छली जे ई मनुख के छथि। हुनका मन में भेलनि कि मनुख तऽ यहूदी थिक। ओ निकोदेमुसक तरहे तऽ पुरुष नहि छली, मुदा ओ स्त्री बड हठी स्वभावक छली। ओ स्वयं जिंदगी के पानि छथि, जिंदगी के जल प्रभु यीशु मसीह छथि। जिंदगी के जल आजुक दिन एकटा साधारण स्त्री से पानि मांगि रहल छथिन। ओ हमरा पानि पियाउ। यीशु के शिष्य भोजनक लेल कतौ दोसर ठाम गेल छलाह। एहि बातक हमरा लोकनि 8 पद में देखैत छी। अखन दुपहरिया के काल छल और हुनका शिष्य सब भोजन लेबाक हेतु नगर में गेल छलाह, कारणे अब तऽ भोजनक बेरा भऽ गेल रहैक। यहूदीक मतक अनुसार सामरियाक भोजन बड गंदा होइत रहैक। जे कोनो मनुख जे ओहिठाम छथि ओहिठामक भोजन करैके इच्छा नहि राखैत रहथि, अर्थात कोनो बाहरी मनुख। एहिठाम ओहि अभद्रताक हमरा लोकनि देखैत छी, जाहि बातक अनुभव हमरा लोकनि कहियो कहियो अपना जिंदगी में करैत रहैत छी। मुदा एहिके सामरी स्त्री यीशुसँ कहलनि, अहाँ यहूदी भऽ कऽ सामरीसँ पानि मांगि रहल छी। देखियौ, एकटा प्रश्न ओ स्त्री प्रभु यीशु मसीहसँ कैली, किएक तऽ ओहि कालमे यहूदी सब सामरीक संगे कोनो तरहक सम्बन्ध नहि राखैत रहथिन। ओ प्रभु यीशुके निवेदनक हेतु बेर बेर इनकार कऽ देली। मुदा एहिठाम ओहि स्त्रीके व्यवहार कुशलताक ऊपर प्रश्न चिन्ह उठि रहल अछि, अर्थात हुनक व्यवहार कुशलता ओतेक नीक एहिठाम देखाइ नहि पड़ैत अछि। पद 10 में प्रभु हुनकासँ कहैत छथि, प्रभु यीशु उत्तर देलनि, जौं अहाँ परमेश्वरक वरदानक जानतहुँ आ यहू बातक जानितहुँ जे ई के छथि जे अहाँसँ बाजि रहल छथि, पानि पिलहुँ तऽ अहाँ हुनकासँ मांगितहुँ आरो जीवनक जल अहाँके देथिन। एहिठाम 10 पद में एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। एहिठाम प्रभु यीशु मसीह ओहि स्त्रीके बाजि रहल छथि कि जँ हमरा चिन्तहुँ जे हम के छी, तहन अहाँ जिंदगीक जल हमरासँ अवश्य के मांगितहुँ, मुदा अहाँ हमरा नहि चिन्ह रहल छी। अस्पष्ट रूपे एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम प्रभु यीशु मसीह ओहि स्त्रीसँ कऽ रहल छथि। प्रभु हुनका एहि बातक ज्ञान दैत छथि और ओहि स्त्रीमे अचानक परिवर्तन आबि जाइत छनि, तकरा अहाँ आगूक पद 11 आ 12 में अवलोकन कऽ सकैत छी। अर्थात जीवनक जल वएह छथि। एहि बातक हमरो लोकनि बुझी जे प्रभु यीशु मसीह जीवनक जल अर्थात जिंदगी के पानि छथि। ओ स्त्री प्रभु यीशुसँ बाजलनि, हे प्रभु, अहाँक लग जल भरबाक हेतु किछु नहि छथि और कुइयाँ बहुत गहीर अछि, तहन ओहि जीवनक जल अहाँक लग कतऽसँ आयत? एहि पदक आउ एक बेर आर पढ़ी। ओ स्त्री प्रभु यीशु मसीहसँ बाजली, हे प्रभु, अहाँक लग जल भरबाक हेतु किछु नहि अछि आर अहाँ देखै छी जे कुइयाँक पानि बड गहीर अछि, तहन ओहि जीवनक जल अहाँक लग कतऽसँ आयत? की अहाँ हमर कुल पिता याकूबसँ पैघ थिकहुँ हेँ जे हमरा एहि कुइयाँके देने छथि? ओ स्वयं आ अपन संतानक पशु समेत एहिसँ पानि पीने रहथि। एहि बातक अब ओ ऐतिहासिक घटनाक दिस ओ स्त्री लऽ जा रहल छली। ओ स्त्री एहि बातक एहिठाम उजागर करैत अछि कि अहाँ हमर कुल पिता याकूबोसँ बढ़ि कऽ छी जे एहि कुइयाँके स्वयं हमरा सबके देने छथिन। अब ओ स्त्री प्रभुक लेल बड आदर सूचक शब्दक प्रयोग केनाइ आरम्भ करैत अछि जे ओ पूर्व कालमे छोड़ि देने छलीह। हमर भाई बहिन, एहिठाम ओहि स्त्रीके जिंदगीमे परिवर्तन भऽ रहल अछि, तकरा हमरा लोकनि देखैत छी। अर्थात ओ स्त्री सब बातक दृश्यक रूपमे देखेबाक इच्छा राखैत छली। प्रभु यीशु मसीह एहिठाम याकूबक कुइयाँसँ पानि पिलाबैके विषयमे बात नहि बाजि रहल छथि। प्रभु यीशु हुनका उत्तर देलनि, जे केओ एहि जलक पीताह ओ फेर प्यासल रहता, मुदा जे केओ जलसँ पीताह जे हम हुनका दऽ रहल छियनि, हुनकामे जीवनक जलक झरना बहि जेतैक। अनन्त जीवनक जल हुनकामे उमड़तैक। एहि बातक प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथि। एहिठाम जे आत्मिक वाद विवाद ओ स्त्रीक संग भऽ रहल अछि, एहि बातक ओ स्त्री नहि बुझैत अछि। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरो परमेश्वरक वचनक बुझैमे गलती करैत छी। हमरो सब एहि बातक कहियो कहियो नहि बुझैत छी कि प्रभु की कहैत छथि आ हमरा सब की सब बातक बाजैत छी। प्रभु यीशु मसीह में जीवनक जल निकसैत अछि जे हम सब हुनकासँ मांगि कऽ पीब सकैत छी। हमर भाय बहिन, प्रभु चाहैत छथि कि जिंदगीक जल जे ओ स्वयं छथि हुनकासँ मांगि कऽ हमरा लोकनि पीबी। आ ओ स्त्री हुनकासँ कहली, हे प्रभु, ओ जल हमरा दिअ जाहि कारणे हम प्यासल नहि रहब आ नहि जल भरबाक हेतु एतेक दूर आयब। एहि बातक हमरा लोकनि 15 पदमे पढ़ैत छी। ओ आत्मिक रूपेँ प्यासल छली आ पुनः हुनक स्थान कुइयाँक दिस घुरि कऽ जाइत अछि। ओहि स्त्रीके ज्ञान आब ज्ञान दोनोमे एहिठाम मलयुद्ध भऽ रहल अछि। ओ स्त्री एक बेर प्रभु यीशु मसीहके चिन्हैत छथि, मुदा दोसर बेर हुनका बिसरा दैत छथिन। प्रभु यीशु हुनकासँ कहलनि, जा कऽ अपन पतिके बजा कऽ लऽ आनू। एहि बातक हमरा लोकनि 16 पदमे देखैत छी। एहिठाम प्रभुमे अपन अपन बातक अहाँ राखि सकलहुँ हेँ। प्रभु हुनका में से एहिठाम आत्मिक जिंदगी के निकाले के कोशिश में छथि। हमर भाई बहिन, हमरो सभक अंदर में आत्मिक जिंदगी अछि। जरूरत अछि कि हमरा सब ओहि जिंदगी के बाहर आनी आ प्रभुक शरण में लऽ जाय। स्त्री उत्तर देली, हम तऽ बिनु पति के थिकहुँ हेँ। प्रभु यीशु हुनकासँ कहलनि, अहाँ बड्ड सच बाजि रहल छी जे अहाँक पति नहि अछि, किएक तऽ अहाँके 5 पति कऽ चुकलहुँ हेँ आ जकरा लग अहाँ अखन रहि रहल छी ओ अहाँक पति नहि थिकाह। ई अहाँ बड़ सत्यक बाजि रहल छी। एहि बातक 17 आ 18 पदमे हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आब ओ सच बात बाजि लेथि, कारणे हुनक 5 पति रहनि, मुदा आब हुनका लग ओहि पाँचोमे से केओ नहि छथि आ अखन ओ जिनका संगे वा जाहि मनुखक संगे ओ रहैत छथि ओ हुनक पति नहि छनि। एहि बातक सेहो एहिठाम बतायल गेल छी। मुदा ई सुनि कऽ स्त्री बड अचंभामे पड़ि गेली जे ई मनुख के छथि, ई हमरा विषयमे कोना के एतेक जानैत छथि। तहन एहिके बादो धार्मिक कथामृत के आरंभ भऽ जाइत अछि। अब ई सामरी स्त्री प्रभु यीशु के पूछैत छथि, तकरा अहाँ पद 19 आ 20 में पढ़ि सकलहुँ हेँ। ओ स्त्री हुनकासँ बाजली, हे प्रभु, हमरा ई जानि पड़ैत अछि जे अहाँ भविष्यवक्ता थिकहुँ हेँ। हमर पूर्वज लोकनि एहि पहाड़क ऊपर आराधना कयलथि। अहाँ यहूदी सब कहैत छी जे यरूशलेम आराधनाक जगह थिक। एहि बातक 19 आ 20 पदमे एहिठाम बतायल गेल छै। हमरा लोकनि एहिठाम समाजक विभाजनक दिस देखैत छी। समाजक एहिठाम दू वर्गक देखैत छी। एक वर्ग जे समाजसँ निष्कासित वर्ग अछि आ दोसर वर्ग जे समाजक ऊपर राज करऽवला वर्ग अछि। प्रभु यीशु मसीह एहिठाम एहि दुनू वर्गक बीचमे सामंजस्य बनाबैके इच्छा राखैत छथि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह के दृष्टिमे दोनो वर्ग परमेश्वर के धियापुता थिकाह। एहिठाम ई पापनी स्त्री अब धार्मिक वाद विवाद करऽ लगली। अहाँ सब कतऽ आराधना करबाक हेतु जाइत छी? अभी प्रश्न अहाँ अब स्वयंसँ पूछि कऽ देखियौ। मुदा भऽ सकैछ जे ओहि कालमे एहि तरहक धार्मिक वाद विवाद करनाइ आम कथा नहि रहैक। मुदा बहुत विद्वान सब कहैत छथि कि ओहि कालमे एहि तरहक धार्मिक वाद विवाद करनाइ आम कथा रहैक। हम एहि बातक अवश्यक बाजब जे आजुक दिनमे बहुत केओ कलीसियामे एहन छथि जे अपन अपन पापक लुका कऽ करैत छथि, मुदा तकरा बाद स्वयं के वाद विवाद कऽ कऽ संतुष्टिमे आनैत छथि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, परमेश्वरक महिमा आ कृपा दयाक कारणे ई सबटा बात अहाँक जिंदगीमे सफल भऽ सकैछ। ई तऽ छलावा वाला अछि बा भेल, मुदा प्रभुमे अहाँ जे थिकहुँ तऽ एहि बातक मानू और प्रभुमे बनल रहू। मुदा प्रभु यीशु मसीह जाहि प्रश्नक कहैत छथि तकरे ऊपर ओ स्थिर भऽ कऽ ओहि स्त्रीके शिक्षा दऽ रहल छथि। हमर प्रभु हुनका बातक बड गंभीरतासँ लैत रहथि आ तकरा ऊपर कथा करैत छथि। यैह भेल सर्वकालिक मान्य कथा आ तकर निवारण। जँ अहाँ एहिमे जायब तऽ की होयत बा जा सकैछ तऽ अहाँक संगे की होयत? की परमेश्वरक शान्ति अहाँक लग रहत? ई बात स्वयं अहाँ खोजि कऽ देखियौक। हमर भाय बहिन, प्रभु यीशु हुनकासँ कहलनि, हे नारी, हमर बातक ऊपर विश्वास करू जे ओ काल आबि रहल अछि जहन अहाँ नहि तऽ एहि पहाड़क ऊपर आ नहि यरूशलेममे पिताक आराधना करब। जिनका अहाँ नहि जानैत छी हुनक आराधना करैत छी और जिनका हम जानैत छी हुनक आराधना करैत छी, किएक तऽ उद्धार यहूदीमे सँ अछि। आब सवाल छल जे स्त्रीके ई बात ओ कोना कऽ बुझाबथिन, किएक तऽ ओ स्त्री अखन धार्मिक वाद विवादमे प्रभु यीशु मसीहक संग लागल छलीह। हमर भाय बहिन, धार्मिक वाद विवाद करायके मतलब ई नहि भेल कि कोनो खराब बात थिक। धार्मिक वाद विवाद करनाइ ज्ञानक इजोतक बढ़ौनाइ अछि। एहि बातक विद्वान सब सेहो मानैत छथि। एहिठाम एहि स्त्रीमे हम देखैत छी कि एकटा अमूल परिवर्तन भऽ रहल छनि। बा यरूशलेममे जाकऽ, मुदा प्रभु उत्तर देलनि, नहि तऽ अहाँ आराधना यरूशलेममे करब आ नहि पहाड़क ऊपर चढ़ि कऽ, जेनाकि अहाँके पुरखा सब करैत रहथि। तहन महाप्रभु एहिठाम छलाह, एहि बातक ज्ञान हुनका भेलनि। ओहि कालमे महाप्रभु यीशु मसीह ओहिठाम रहथि। मुदा प्रभु किएक हुनका कहलनि जे एहि बातक अहाँ कहिया करब वा कहिया नहि करब? किएक तऽ अखन ओ काल नहि आयल रहैक। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, परमेश्वर एहि बातक बेर बेर अहाँक जिंदगीमे आनैत छथि। मुदा ओ काल आबि रहल छल, मुदा एखनो छथि, जाहिमे नीक आ सच्चा भक्त पिताक आराधना आत्मा आ सच्चाईमे करताह, किएक तऽ पिता एहि तरहक आराधना करऽवलाके अपना लेल खोजैत छथि। परमेश्वर आत्मा छथि आ ई बड आवश्यक थिक जे हुनक आराधना करऽवला आत्मा आ सच्चाईमे हुनक आराधना करैक। एहि बातक अहाँ 23 आ 24 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। एहिठाम प्रभु ओहि स्त्रीके आराधनाके विषयमे कुछ गूढ़ बातक शिक्षा दऽ रहल छथिन। हमर भाय बहिन, यैह शिक्षा आजुक दिन प्रभु यीशु मसीह हमरो सभक दऽ रहल छथि। यैह आराधनाक विषय प्रभु हुनका बुझा रहल छथिन। एहि विषयक हमरो लोकनि जँ बुझी कि परमेश्वर कोनाक आराधना करैवलाके खोजैत छथि, केहन आराधना करैवलाके खोजैत छथि, ई बातक जँ बुझि जायब तहन प्रभुक शरणमे हमरा लोकनि रहि सकलहुँ हेँ। ओहि स्त्रीके प्रभु यीशु मसीह एहि धार्मिक ज्ञानसँ परिपूरित करबाक इच्छा राखैत छलाह, जे बात बड उचित सेहो छलैक। एहि विषयमे अहाँ पुरनो नियम सभक पोथीमे देख सकैत छी जे परमेश्वर आत्मा छथि आ हुनक आराधना आत्मा आ सच्चाई के साथ करबाक चाही। ई बात प्रभुके बड पसंद छनि। प्रभु यीशु मसीह हुनका बड सावधानीसँ बा एना कहियो बड आसानीसँ सरल भाषामे एहि बातक बुझाबैके कोशिशमे छलाह। किएक तऽ स्त्री, जेना हमरा लोकनि पवित्र पोथीक इतिहासक दिस देखैत छी, तो स्त्री बड पढ़ल लिखल नहि छलीह। मुदा एहिके बादो ओ पापमे खसल छली। एहि बातक प्रमाण पवित्र पोथी बाइबिलमे मिलैत अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। प्रभु यीशु मसीहक यदि इच्छा होइत तऽ हमरा लोकनि फेर प्रभुक वचन लऽ कऽ उपस्थित होयब। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह, सैत घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।